ऑमलेट खाओ। दाई दे दही पाहुन के छड़ा छड़ा के, आ तू हो खो आ पाहुनो खैते ऑमलेट। ओने घुसकू त पाहुन कनी हमरा बैसे दिया। कहलू माय, हम खाइ पिए ला नहि आबै छी। कहलो पाहुन, केहन भऽ गेलौ अहाँ, केहन सुखा तुखा गेलौ। ताहि दुआरे कहै छी, अहाँके साला गेलक हँ मुर्गा लिअ, लाबै। खाउ ने। आ मुर्गा जे लेके अयतै ने तऽ दुनू जमा जमा के आ बेटीके मुर्गा बना के देबै कि हमर बेटी खैतै तऽ हुबगर होतै। खाउ खाउ खाउ। माय, खाउ, कहलू पाहुन। हम खाइ पिए ला नहि आयल छी। तऽ पाहुन कथी करे ला आयल छी? एगो काम से आयल छी। कोन काम से? एनी चलू, कहै छी। एनी चलू। कहलू हम काज पर जाइ छी साइकिल लऽ कऽ, हमर टांग दुखा जाइया। हम कहै छी एगो एजेंसी से हमरा बाइक निकलवा दिअ। पाहुन, अहाँ केहन बात कहि रहल छी? अहाँके हम कतऽसँ एजेंसी से निकलवा दू मोटरसाइकिल? अरे लोन पर निकाल दिअ। अरे हमरा पाइ कौड़ी नहीं यऽ जे हम अहाँके मोटरसाइकिल निकलवा दू। हम तऽ सोचले छलियै कि हम बेटाके बियाह कर लियै, दहेजमे देतै मोटरसाइकिल तऽ अहाँके दऽ देती रह, लेकिन हमरा देबे नहि करके तऽ हम कतऽसँ दू अहाँके? अरे बुढ़ी, तो मैं तुम्हारे बेटा का ठिका लिया हुआ हूँ। पाहुन, गोर लागै छी अहाँके, हल्ला नहि करू, हमर पुतहु सुनि जेतै। बाइक निकलवा दे वरना तेरी बेटी को मैं छोड़ दूंगा। पाहुन, हमर बेटी के नहीं कुछ करू, नहीं कुछ करू हमरा बेटी के। My, अहाँ एनी आ तो तू। की की भेलो आब तोरा? की कहियो my, हमरा चार छोड़ी के मार मारियो तोहर जमाई कोई 1 लाख रुपया। स्थिर से बजना, भौजाई सुन लेतो। भौजाई सुनतो तो हमरा उलहन पड़तर देतो। कथी कहिए तो अपना मतार से 1 लाख रुपया हमरा लाइब दे, नहीं तो तोरा दुख देबो, तोरा गर्दन काट के मार देबो आ गाड़ देबो धरती तोहर निया। के सुने? तूहे सुने छी ना, तोरे पता हो ना कि नेमहान तोरा मरे हो। ताहि दुआरे नेमहान मारबो करतौ तऽ कोना में जाके कान लिए खींच लिए, लेकिन आवाज नहीं आ निकाल। दुनू गोरा वही मकसद से अइलो, पैसा लागे मोटरसाइकिल लागी अलुआ। चुप, शांत रह। भौजाई सुनतो तो हमरा उलहन देतो। ओके, क्या गुंदुर गुंदुर हो तेरे दोनों में? नहीं कुछ हुआ, कहाँ कुछ कुछ नहीं पाहुन। ए बुढ़ी, तू इधर आ, तू इधर आ, तू इधर आ। की भेल, की भेल माय गे? बाइक देगी कि नहीं देगी? हे, केहन काम करै छी? हमर पुतहु देख लेतै तऽ हमरा उलहन पड़तर देत। ताहि दुआरे मारे के है अहाँके तऽ कोना में लऽ जाके मारू। हमरा जते मार मारे के, जते चप्पल मारे के है मार सकली। कोना में चलू, कोना में चलू। नहीं, मैं यहीं पे मारूंगा, मैं यहीं पे मार, तैयार तुम्हें भी तैयार। मारूंगा, तुम्हारी बेटी को भी मारूंगा। पाहुन, जे दुख देवा का हमरा दिया, लेकिन हमरा बेटी के कोनो दुख नहीं दू। कथी के हल्ला भऽ रहल है कतऽ? हाँ पुतहु हमर सुन जेतै तऽ बोल, बाइक देगी कि बाइक बाइक देगी कि नहीं देगी? बाइक तू चुप हो जाओ ना, इधर फेंक दूंगा तेरे को। पाहुन, छोड़। बाइक देगी कि नहीं देगी? कहाँ से हम दू बाइक? कहाँ से दू हम बाइक? से चुपचाप जल्दी से बाइक दे दे मुझे, बाइक दे दे। कोना में ले जाके। तू हटना, तू इधर जाना, तू हटना। तू बोल बुढ़िया, बाइक देगी कि नहीं देगी? पाहुन, अस्थिर रहो, अस्थिर रहो। कोनो काम जे हम करबै तऽ दिमाग अस्थिर कऽ के। ए बाइक। चल, हमरा मारै छै। तू चुप, तू चुप। पाहुन, हमर बेटी के नहीं मारू। ए बुढ़िया, इधर जाना तू। एकरे कहै है भगवान फल दे है, जे हम दोसरा साथे करते ओ। देखै छी तू एटा कथी करै छी, कथी करै छी? साई बहु है तऽ झगड़ा नहीं कर, झगड़ा नहीं कर। तू कथी देखे लाबै छी? हैं? देखला कथी अबै छै? हल्ला सुन के तऽ जो ने, ओने जो, ओने जो। आबै देखे ला हल्की फुल्की मारै है। बढ़िया कर हिनकर बेटी के मारे है। लाठी खोचार देब हम। खोचाइत रहल हिनकर बेटी के, केना मारे है के दमाद बढ़िया है, भने मारो। बोलबे सबटा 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 हिनकर पड़े है। कते हमरा तरपाबै छथिन, कते हमरा बाप के बेइज्जती करै छथिन। आँय, जादा बोल जते हमरा सताइथिन ना ओते हिनकर बेटी मारि खेतै ओते। बेटी के मार देलक। बेटी के मार देलक। गाय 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 यो क्या पाहुन, बोलेगी? अहाँके गोर लागै छै। एने एने आना, एने आना। मारे तो मार तो बड़का दुनू फुला देलक। कहाँ मारलक? एको चप्पल मारलक? एने सब क्या एने के मारलकै या? बढ़िया है, बढ़िया है। दमादो सब मारि खो, बेटियो सब मारि खो। बड़ तू हमरा मार ले ना, खो आब ले। पाहुन कहाँ मारै छथिन? पाहुन प्यार करै छथिन हमरा से। हाँ पाहुन नहीं मारै है पाहुन, हम देखै छी पाहुन मारै। ए बुढ़िया, बाइक देगी कि नहीं, बोल ना पहले। पाहुन, कोन बात के भूत चढ़ल अहाँके? हाथ हटा के रख। पाहुन, दहेज लेना दहेज देना कानूनन अपराध है। कौन सा अपराध है? कानूनन अपराध छै। हाँ, जब हमरा बाबू के बेइज्जती केलखिन ई, हमरा बाबू के एते खाना पर से उठलखिन, थारी हुनका आगू से छीन के फेंक देलखिन, एते बेइज्जत केलखिन जै दहेज के कारण, की उ अपराध नहीं छै? दोसर से लै में हिनका बड मन लगै छै। हाँ, जब अपन बारी एलै दै के दहेज त कानूनन अपराध छै कहना नहीं? कानूनन अपराध सिखबै है तब दोसर के ही अपराध। My, शरम करथि। जै दहेज के अपराध कहै छथिन वेहा दहेज के खातिर एते शोषण दमन हमरा पर करै छथिन, कनिको लाज नहि होइ छनि? अरे हमहूँ हिनकर बेटी दाखिल छियै, लेकिन हमरा कहियो अपन बेटी नहि मनलखिन। सब दिन हिनका my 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 कहि कऽ हम आगे पीछे करैत रहलियै, लेकिन हमेशा ही हमरा मारैत एलखिन, यहाँ तक कि हमरा जान से मारे के सोच लेलखिन ई आ हिनकर बेटा मिल कऽ। आखिर कोन गलती के कारण? उ दहेज के खातिर, दहेज के खातिर। अरे कथी पर हिनका दहेज देतै? कथी पर? कि पक्का वाला घर छै तै पर दहेज देतै? पक्का वाला घर छै हिनकर? आँय, देखियौ हमर बाबू सोचतै हमर बेटी तऽ हिनका कते दर्द भेलन कते। तेनाहिते जब हमरो मारै छथिन ना और हमर बाबू माय के पता लगे है तो हुनको एहने दर्द होए जेहन कि हिनका भऽ रहल छै। लेकिन नहि, दोसर के कनिको ख्याल नहि छै हिनका कि दोसर के कतौ दर्द होइत हेतै, कि केना कते बेइज्जती के सामना करऽ पड़े। ओ दहेज के खातिर हमर बाबू केकरा केकरा सामने नहि हाथ फैलावे है कि हमर बेटी ओतऽ सुखी रहत दहेज दऽ देबै तऽ। गरीब बाप के बेटी छी हम, से हमर बाबू के चाहलखिन नच नच के खा लू, नच नच का। माय, की भेलो? फेर मुंह लगल को ला एक केला के कपार फोड़ दै छियै। कुछ नहीं करे के है। आइ कनिया बहुत बड़का बात सब बज रहल है। शांत रह बेटा, शांत रह। कपार फोड़बे हमर, ले फोड़ दिया कपार, फोड़ दिया ना। मर्द कहीं के नहीं त अगर अहाँ के मोटरसाइकिल चाही ना तो अपना कमा खटा के लेती अगर मर्द रहती तो। लेकिन नहीं छी तो मौका मौका छी। देखिए बस औरत में हाथ उठा सके छै, ऐसे ज्यादा कुछ नहीं। अरे असली मर्द छी ना तो मर्द से भीड़ के देखाओ तब अहाँ के बुझब कि मर्द छी अहाँ, नहीं तो बुझब हाँ मौका छी, छक्का छी अहाँ। अरे असली मर्द तो वो होय छै कि एक मर्द चला रहे ना कि औरत पे हाथ उठावे है। अरे औरत तो नहीं तो अबला नारी होय छै, ओकरा पे की शोषण दमन करबै? ओ तो नहीं तो घर द्वार से परेशान, काम काज से थकल हारल, हर चीज औरत झेले है। लेकिन ना फिर भी तैयो मर्द औरत के तरपेते उनके बस शोषण दमन करते। अपना ताकत दिखावे के तो जाओ कमाओ खटाओ ढंग से, और जे भी शौक मनोरथ पूरा करे के अपना कमा खटा के करो, ना कि दोसर पर आस रखो कि हाँ हमरा सासुर से दहेज मिले तब ये चीज ले, सासुर से दहेज दे तब उस चीज करब। अरे शौक है तो अपना कमा खटा के करू ना, अपना कमा खटा का। खाली नहीं कमाइत नहीं अपना, आ खाली हमरा मारत, हमर बाबू से दहेज मांगा। गे माय, जना तू आई भौजी के दुख दै छी ना तेना हमर सासु दुख दै है। सब तोरा कारण से भौजी के निक से रखती, बेटी जी का रखती ना तै नहीं का दुख होइत है, यानी हमरा दुख होइत है। सब तोरा कारण होई हो। तू खाली पाप कर के सजा मिली हमरा। तू क्या छी भऽ गेल के हमरा एकरो दिन सोचे छी ओते सुंदर भौजी होते के ता बहिन जा जी खाई दे की त तू आय। कनिया, कनिया हमरा माफ कर दिया, हमरा से बहुत बड़ा गलती भ गेल। हमरा पाप हमरा बेटी के के यार रहल। हमरा पाप जते अहाँ पर हम जुल्म कैली, अहाँ के सतैली, ते हमर बेटी के हमर जमा दुख दे रहल है। कनिया, लेकिन हम अहाँ के दुख देली है, तकलीफ देली है, लेकिन अब हम अहाँ के कोनो दुख तकलीफ नहीं देब। आइ हमर अहाँ आँख खोल देलो, आँख खोल देलो। अब हम ऐसा कोनो गलती नहीं करब जाहि के वजह से अहाँ के तकलीफ होय। तैं कहै छी कनिया, हमरा अपन गलती के एहसास भऽ गेल, हमरा माफ कऽ दिअ कनिया, हमरा माफ कऽ दिअ। हमर पैर पकड़ के हमरा पे पाप नहीं चढ़ावत ही। हमर माता के समान भेलखिन, हमरा से बड़ भेलखिन, हमर पैर पकड़ के हमरा पे पाप नहीं चढ़ावो। काली पाहुन, अब हम सुधर गेलियै। हमरा बेटी के कोनो दुख तकलीफ नहीं देब, हमरा बेटी के खुशी खुशी राखब। अरे माता जी, मैं तो आपका आँख खोलने के लिए ये सब कर रहा था। जब मुझे मेरे गांव में पता चला आप भौजी को इतना दुख तकलीफ दे रही है, तभी मैंने आपके बेटी के साथ यहाँ आया और ये सब किया। आप अपनी बेटी से पूछ लीजिए, मैंने तुम्हें कभी मारा पीटा नहीं? ये आ हमर सोना घर वाला छी नहीं, ये आ हमरा किया दुख देब? हाँ? तब ई सब ड्रामा हमरा आँख खोले के लेल कलिए अहाँ सब? हाँ। पाहुन, पाहुन, अहाँ के चरण कतऽ? नहीं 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 नहीं। अहाँ के चरण हम छुअब। अरे चरण तो हम हिनकर छुबे, कियाकि पति होय के नाता हम एकरा कहियो नहीं निभेलिए। पति होय के फर्ज हम कहियो नहीं निभेलिए। सब दिन दुखे दुख देलिए, दुखे दुख देलिए, कियाकि हम कहियो नहीं एकरा अपन पत्नी मानलिए, कहियो नहीं पत्नी मानलिए। लेकिन आइ हमर आँखि खुलि गेल। आइ से हम कसम खाइ छी कि हम अहाँके कहियो दुख तकलीफ नहीं देब, कहियो दुख तकलीफ नहीं देब। हमरा से माफी नहीं मांगो अहाँ, माफी नहीं मांगो। अरे हमरा खातिर तो सबसे बड़ी बात यही होते कि अहाँ कम से कम सुधर जाओ, सुधर जेबे अहाँ ना, ऐसा बड़का बात हमरा खातिर और कुछ नहीं भऽ सकै है। लेकिन हाँ, अखनो हम अहाँके माफ नहीं केलहुँ। माफ अहाँके हम तहिए करब जहिया कि अपना कमाई से अहाँ घर में मोटरसाइकिल लऽ कऽ अयबै, अपना कमा खटा के घर द्वार बनेबै, तहिया जाके माफ करब, अखन नहि। आइ से हम मेहनत मजदूरी करबे और हम अपना कमा के घर बनेबे, मोटरसाइकिल आनबे, पूरा परिवार चलेबे, और अहाँ से दहेज तो दूर के बात, अहाँ से एकटा पैसा तक नहीं मांगब। और जहाँ तक हम कमा के अहाँ के देब और सब शौक श्रृंगार अहाँ के पूरा करब। एक अच्छा पति बन के देखाब, अच्छा पति। बस ऐसे ज्यादा हमरा और कुछ चाहबो नहीं करे। ऐसे ज्यादा हमरा कुछो नहि करैया। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताएब। दर्शक बंधु, सरकार के लाख कोशिश केला के बाद भी दहेज प्रथा अपना समाज से नहीं बंद भ रहल यऽ। बहुत ही शर्मिंदगी के बात है कि दहेज के कारण नहीं जान कतेक बेटी के रोज जान जाइए, कतेक फांसी पर लटकै छै, कतेक के जहर खुआ के मारल जाइए, कतेक के झरका के मारल जाइ छै। लेकिन बिल्कुल गलत बात यऽ। अहाँके अगर जे भी शौक पूरा करऽ के हुए, अपन कमा खटा के करू। और सासुर के बदौलत बहुत आदमी बैसल रहि जाइ छथि, कमेबे नहि करै छथिन कि हमरा सासुरमे गाड़ी मिलत तखने जाकऽ हम रहब, सासुरमे हमरा ई मिलत तखने जाकऽ रहब। सरकार, जेनाहिते अहाँके अपन बेटी यऽ तेनाहिते ओहो केकरो बेटिए छै, ओहो अपन माँ बाप भाय बहिन सबके छोड़ि कऽ अहाँके घर आयल हन। ओहिसँ बड़ा दहेज आओर की हेबाक चाही? ताहि दुआरे अहाँ सबसँ हाथ जोड़ि कऽ बस इएह अपील करै छी कि दहेज प्रथा अपना समाजसँ मिटाउ, दहेज मुक्त मिथिला बनाउ। दर्शक बंधु, इएह तरहके मोटिवेशनल वीडियो देखबाक लेल हमर सबके A M film production YouTube channel के सब्सक्राइब करू, फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा के अपने सब फॉलो करू। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ, इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।